छै ने जल्दी आब ने मेहमान टाइम भऽ गेलै मेहमान आबै वाला टाइम भऽ गेलै जल्दी आब कोने गेलै कहाँ एलो मेजमान क्या बजे के डेट देने रह तोरा आबै के अरे 10 बजे के डेट देल रहे 10 तऽ बजे ले जा रहल छै कहाँ एले अखनी देर अरे इंतजाम भेल छै ने सब चीज सब चीज ओरियान छै तोरा से कथी हम अथी छै बकनाइ छै हाँ हाँ ठीक छै गोड़िया के रखा मेजबान एबे करते एबे करते एने सुना ना की हम देखै छियै मंगला कोना गेल हाँ देखा आ मेजबान आबि जेतै तब पिन्हल हेतै कपड़ा तऽ नहि ने हेतै नहि होतै। पहिने तैयारी भए कर रह कतऽ छी यौ कतऽ छी हाँ हाँ आबि गेल ए, आबि गेल छी, हाँ हाँ, नमस्कार नमस्कार बैठल जा बैठल जा बैठू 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 बाप रे अहाँके पेड़ा ताकै छलियै जे हाँ। भए गेलै भए सकै छै कतौ हाँ हाँ रस्ता मे रुकल हेतै आबैत हेतै तऽ लाबो ने पानी तानी जब नाश्ता उस्ता ना ना आबै छियै हमसब हाँ हाँ भऽ गेलै टाइम हम सब देने रही तऽ 10 5 मिनट के तऽ अच्छा ठीके छै बैठू सुन आराम से बैठू। हम सबके बहुते काम छै बुझलियै भैया हाँ की नाश्ता सब करेबे कनी जे छै से बोलाइयो ने अहाँ अपना लड़का के देख लिए केना जल्दी में हमरा निकलैयो के छै ए, लड़का देख कऽ तकर बाद चाय नाश्ता आयब हाँ, करब। हाँ। चाय नाश्ता तऽ हमरा होइते रहतै देख लै छियै तऽ अपन अच्छा अच्छा अथी लाबो खरा पानियो लाबो पानी लाबो जे हमरा आर के व्यवहार छै। सब अगर उठी हल हाँ हमरा पूर्व भाभी यौ कहाँ से हाँ बाजे ना सुन न लड़का देखे चलो काम होइ न हाँ ऑफिस जाइके है कि ताहि के लऽ कऽ ने कहलहुँ जे जल्दी छोड़ू अच्छा अच्छा खरा अरे पानियो एते थाकल मारल कतऽ कहाँ से एलो अपने सब एते दूर से चलि के एलो हमरा घर लिअ लिअ कनि बजा दिअ लड़का के देख लै छी हमसब अच्छा देखा दै छी हम लड़को देखा छी पानी पियो लिअ तब और सब तबियत पानी ठीक ठाक यऽ ना हाँ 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 लड़का एकेटा छी ना हाँ, एकेटा हाँ। बेटा छै हमरा इकलौता बेटा एकेटा यऽ हमरो बैठू, एकेटा बैठू। ननद कुमार छै एकटा के हाँ। बियाह भऽ गेल छै बौए लाइब लाइब के देते कते हम बुढ़ारी मछी करै छी हाँ कोई दिक्कत ना हाँ बैठू अब भैया तऽ अहाँके हम तऽ परिवार से आबै रिलेशन छै। भऽ जेतै, हाँ, हाँ, तऽ हाँ। अपने घर छै आउ भैया अपना बेटा के हम नहि ने आब। आउ बैठू ने भैया सुन ना। आवाज दऽ बोलबऽ दियौ। पड़तै ने ना ना आवाज दऽ दियौ ना अहाँ बैसू ना अच्छा अच्छा हमर बबुआ से मतलब बहुत टैलेंट से बहुत साक्षर छै बहुत पढ़ल लिखल छै हाँ, हाँ, पढ़ल- व्यवहारिक संस्कार सब। मंगला छी रे अरे यार रे बौआ मंगला नाम छियै हाँ मंगला दुलार से नाम रख देलकै हम मंगला नहीं दुलार चले से। ना बेटा मांग चांग के तब एकटा बेटा ई पुतोह भेल जेठकी हाँ पुतहुए छियनि ओ, खुश रहू खुश रहू भाभी यौ आ कहै छी एके गो बेटा के पुतोह केना होती ओही तऽ कोनो रिलेशन वाला के बचले होइथिन जे सर कुटुम्ब आबऽ वाला यऽ पिन हाँ, कऽ दऽ दे ये हम समझबे नहीं केलियै हम कहलियै कि उ अब बियाह दान हैत तब ने बुझबै ए, मैगी चाय लऽ के अइयौ सुन न हम सब चाह नहीं सुन न चाय लऽ के मम्मी छौ भाभी कहियो नहीं होती मतलब लड़का जल्दी माय सुनू ने चाय सब छोड़ दियौ ने कहियो ने कनिया के चाय नहीं पीबै हाँ लड़का के बजा दियौ के के लड़का लड़का के बजाओ ना लड़का के हम सब लेट हो जाए अच्छा अच्छा कना कनि नाश्ता कऽ लिअ ने चाय पी लिअ ने ई सब तऽ आग पीछू होइते रहतै अहाँ लड़का के बजा दितियै कनि देख लितियै ना अच्छा अच्छा कनि गप्पो करऽ पड़लै ना अच्छा तऽ अहाँ अपना देवर के बोले ने आइयो जाओ कनिया लिअ। लेट होइ छै सुनबे ने करै खास लड़का बोलो लड़का के लेट हो गेलै हमरा के भागि जाय जाबै ठीक छै मैया हाँ बोलाइयो ने लिअ ने अहूँ खाइयो ने अच्छा अच्छा अहूँ सब लियो आ अच्छा खाना हमरा आरके खाउ, भेल छै अहूँ खाइयो बाबू आ बड़ नीक छथिन विचार भाभी के। अहाँ मीटिंग है कि 11 बज गेलै की हाँ हे मैया सुनियो ने लेट भऽ रहल छै हमरा सब हम लोग लगा नहीं लड़का जाओ ने कनिया, आबि रहल छै चाय लिअ ने जल्दी भऽ गेलै हमरा तऽ हफसी बीमारी भए गेल अखन लाश से मुँह ये हैं की कहै छी मन के भागि जाय कुछ लेके देखो आधा घंटा से कुछ लेके देखो लेकिन दिखा रहा गे मैं मैं सुन ना भैया के हम सबके लेके देखा हम सबके लेट हो छै हमरा मीटिंग है 11 बजे आब कोन जवाब देबै? ए ओ सरकार की भेल अहाँके ए लड़का या छै लड़का है ई हाँ हाँ इएह छियै लड़का मंगला इधर के पुतोह हवे ना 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 देखू सुनो ये लड़का है तब विश्वास नहीं लगिले ई तो भौजी है ना मजाक करै छथिन ए मजाक करै छै ठीके कहे हमर माय बाप हम ही छियै लड़का। हे, अहाँ लड़का खाना लगी सुनू ने कनी, एना मजाक नहि करू। इएह छै हमर मंगला बेटा। अरे हम ही छियै, एके गो बेटा छियै दर दुनिया में एकलौता। हमर नाम है मंगला। हम ये लड़का देखे छी। हां, ई लड़का है, देखू देखू, कोनो अथी कभी फटावे वाला मुंह कान। ये मजाक किया कर छै हमरा सबके बड़ काज ये घर जाए। ये कही ना मैं एकरा सब हम नहीं छलै। मैया मजाक नहि करू। मजाक नहि करै छै, बुझलियै? इएह छै अरे हमर मुंह बेटा। भाई के देखा नहीं ना। ये माय देखिए के हम ही ये छलै। भाभी, ये मंग मेरा से बियाह करावे लगे छै बउआ के, हैं? ये लेंगड़ा काका तऽ कहलथिन नीक छै लड़का, जाके देख लियौ, पता एड्रेस देलखिन तहन एलियै हमसब। लिअ अरे लिअ। फोन कर, रख रख रख, चल भाभी, चल चल। कहाँ गए किया? आइये, अहाँ लड़का छी कि लड़की छी, पहिने ई बाजू। हम लड़का छियै ना। आ कोन एंगल से लगा से कहू तऽ? नीचा से ऊपर लगा छी हम। अहाँ सबके बेटी नहि यऽ तऽ इएह शौक श्रद्धा पूरा करै छी। अरे, बेटा के ई पहिना एना नहि भेलै हन। ई जे छै ने से बेटी छै, देखै छियै पूरा एंगल बेटी छै, बेटी के जे छै बेटा बना कऽ बियाह करि रहल छलै। आँय मैया, एना अहाँ किया जे छै से चल चल भाभी, चल चल। चल कहाँ जाइ छी, हमर बियाह नहि होतै, रुकू ना। बा, बियाह नहि होतै। हमर ननद एते पढ़ल लिखल, एते समझदार संस्कारी, आ ई मौगियाहवा से बियाह हैत हमरा ननद चलू के? एगो, चलू एहन नहि। ये से बियाह कर, चल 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 बियाह हमर होतै ना तऽ छोड़ि चल, देबै। भाग, चल, भाग, चल, भाग। कहै छै। अरे, आब नीक भेलौ ने? नहि अबरियो तू कुमर कुमर ठेले रहला, कुमर ठेला तऽ फेर गेलै 10 बेर ई लास्टे छलै कहल रहियो। नौटा चलि गेलै देख कऽ, ई दसम में लाभ नहि रहियै। कहल कतेक रहियो ने पैघ कतेक नाही। तोलिया लए कऽ आब बाबू हमरा नहि करबै। बाबूजी ऐसे कहाँ मार रहे हैं? ऐसे ना 50 50 टका खाइ। ऐसे क्यों मार रहे हैं? मार रहे हैं, बजे छिकना बजे छिकना है। आपको उत्तर चाहिए ना? हाँ आपको पुतो। उत्तर चाहिए ना? हम तो नाचे पार्टी में रहते हैं, आ एक पर एक नचनिया सब रहता है, उसी में से कोनो बुढ़िया नचनिया खोज के हाँ। हम शादी कर लेंगे। हाँ। आपको पुतोह भी हो जाएगी और मम्मी आपको भी पुतोह हो जाएगी। बाय। पुतो पुतो दादा होता है। छै आब जे पुतहु हे भगवान, काम केना हेतै? हे भगवान, आब केकरा पर लाबे आ केकरा? लास्टे मेजमान छलै अबैया ये। कोई और नहीं आब। कोई नहीं एतै आब। हे भगवान। ओहिना कुमर ठेले रहतै। हाँ। सब दिन हमे बुढ़बा बुढ़िया तुम खटैत रह।